कहै छै कि सुन ना। हे तेरी मरण ओना कथी लए करै छी? कनी धीरज धर, कनी धीरज धर, हेतौ, हेतौ। बाबू एवरी डे भए गेलो ने बियाह तऽ कह ओना कथी लए सम्हारैत रहै छी रे? हम अपने सम्हारि तू लेबै। नीक से राख ने। अरे ई। तू तऽ केहन छी? ध्यान छोड़ दे तू। अरे सुन। कनिया छै ने नी? अरे सब चीज नीक छै। अरे अहिना टाका तऽ चारि टाका तू खेलिया पाँचम में जा देखी रहल देखी छी। करै छै केना केना देखी। हमे खेलिया। तब के करियै? आब तोरा पास में कोन जड़ी छौ, केना की छौ, तू गिरबै छी भागै छी। बाबू भैया, ई चारि टा केलियै हमर है। ये कटिंग आ फिटिंग शूटिंग देखै छै ने आ रहै के मने ने कहै छै। लड़की बैसतौ। देखे ले एहिना करने आबै छै। अरे चप्पल देखै कहाँ? छियै, इंग्लिश अरे डिजाइन तोरो छै। के पहिने कहि तकरा खूब बढ़िया समझा के ला के पूरा सही धैज के हम जाइ छियै। हाँ। एवरी डे गड़बड़ तू नहि। समझाबी ने ओकरा, तू समझाबी ने। समझेबै। चल ने। हमरो समझना तऽ देर मानबे भेल ने करै छै, छौ। चल चल या। छौ कोने? आँच बंद कर दी, रास्ते अरे में कतौ नजदीक में आबि गेलियै, गाड़िए चाहिए। हाँ ठाम चल। बाबू गो, हम बियाह करबो, एहि महीना में बियाह करबो। बुझि गेलियै, वएह दुआरे जा बाबू रहल। गो, हम बियाह करबो। जाइते छी बियाहे करै लए, अस्थिर बियाह। रह, अस्थिर रह, अस्थिर रह। अरे तोरा सबके उमर नहि भेल छौ। हाँ। एकटा दूटा तीनटा चारिटा सब छोड़ छोड़ के चलि देखी गेल। अंगुरी देखी छी अगर दूध अंगुरी वाला कते एकटा चलि गेलो दूध वाला संग। हाँ। एकटा चलि गेलो जे उ बेचैत रहो अथी कपड़ा लत्ता साइकिल पर। हाँ। तेकरा संग। हाँ। आ एकटा बाजारे से फरार भए गेल। हाँ। आ एकटा पानीपुरी वाला दर चलि गेलो। आ गो- ई जेतौ, ई जेतौ तारबूज जे बेचै लए आबै जाय छै। वाला नहि करिया, रहै वाला करिया ना तऽ बहुमूल कऽ के रहै छियै असगरे। अरे सुन ने, ओ तोहर कमी कमजोरी छौ। आब तोरा सुन। देह में कथी छौ नहि छौ, बुझली ने? बाबू। हाँ। बिना घर वाली के हमरा होइत रहै छौ ने, की कहू। अरे ओ आना आना कर छौ पक्का ये तो तारबूज वाला आबि रहा तो बेचै लए तऽ ई ओकर घरवाली चलि जेतौ। फेक तू। आना आना करै छौ। तोरा कल्पना करै छह तू। इएह छोड़ा सब कहलियौ ने नहि लए के जेबै दियौ बाबू जेबा। नहि से नहि होइ छै, भारी से एलियै, भारी बनि गेल। देखी मचारी करै छै कते, देखी देखी देखी। ए छै ने घर पर यौ। बाबू। रह। कहै छली ईटा के घर छै, देखै छौ खपड़ा खपड़ा। अरे घर से तोरा कोन मतलब छै? कि तोरा घरवाली से मतलब छै? हमरे पकड़ मना हमरे। अहाँ सब के भेलियै? हमरा सब बटुआर के बात नहि कहने रहियै ना फोन में? हाँ। आ राजवीर में भेटल छलहुँ। इएह घर छै बा? हाँ, लड़की के बारे में। माय तऽ नहि छथिन, माय चलि गेलखिन हन गंगा स्नान। अच्छा अच्छा। तऽ ठीक छै, आथिन बैठथिन। इएह घर छै बाबू? हाँ रो आइ खूब फरल। आम बड फरल छै। हाँ, आम सब चीज फरल। आम देथिन ने बा? हाँ जते आमो देते, लतामो देते, सब चीज देते। गाछियो देतै आम बैठू ने। के। बैठू। इएह छियै बा? नहीं रे। बड़ी नीक छै। कर भौजाइ छियै। मन अगर कते चटपट चटपट करै छौ। हाँ। देखी अगर तेजी बैठ। देखी। आओ आओ। बैठ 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 या बुआ। बैठ ना। एकरा पर नजर रखिए। बैठ। आब आब ये आबि गेल, आबि बैठ। अस्थिर रह। हाँ। ई केना राख लिए ना है मारा मुँह। नीक से बैठ बुआ। ना तऽ बैठी धमक रहल। ना बैठल यौ, मारियो मुँह में थप्पड़ आने ओना खा। वना की ले हंसै छी रहने। चारिटा तऽ चलि गेलै, ये पाँचम के नंबर लगेने। तऽ केना केना एलखिन? ओना नहि आबैमे बाज। कोइ दिक्कतो भेल? ना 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 ना, या गाड़ी से उतरलियै सिटी से। हाँ। आ भेलै तेरे नाम भए गेलै। किया? पैदल चले पड़लै। हाँ। भरे गाड़ी से एलखिन हन, अपना गाड़ी से ना? अरे अपने गाड़ी से सिटी से एलियै ने। तऽ गाड़ी कतऽ के राखि देलखिन? रोडे पर है। तऽ आइ देखो हमरा बाड़िए देखो तऽ अंगना। अरे अंगना हमरा के कहाँ देखल छलै जे ई बात रहता। लोक सब आइ के खूब पुछलियै पढ़ि तऽ कहलकै दिहऽ। बाटे जो बाटे ई बाटे तऽ बाड़िए बाटे एलियै। आ, हाँ हाँ, और तऽ ठीक माँ रहे। हाँ, माय तऽ नहि छथिन, चलि गेलखिन गंगा स्नान। हाँ। आ कहलखिन कि जे अगर कुटुम सब अयथिन तऽ हुनका सबके हाँ हाँ, ना ना, स्वागत छै। सब ठीके छै। आर कतौ तऽ ई सब के भेलखिन? ई ई दुल्हा सरकार ई भेल। अच्छा, आ दुल्हा हिनकर सरकार। भाई भेल, ओ भाई भेल। आ हम दुल्हा भेलहुँ। अरे गोर नहि लगबै। लग भी तऽ ओर नहि गोर लगतै। दुल्हा भेली कि तू अखनी छुलहा भेली करा रे? दाइ के दाइ। रह। कुल्हा छियै। ई तऽ काजो टिकार कयने छै, लगै छै जेनाकि छठियार नहि बच्चा होइ छै तेना कयने छै। नहीं नहीं, से बात नहीं। ई देसी स्टाइल छै, देसी। आइ आबऽ लगलियै ने, कही ने तू अपना सब कहलकै बात नजर नहि ना, करबै ना, रास्ता पेड़ा बात पर ई लगे छै कि हमरो आरके जे छै परंपरा सदियों से जे कतौ जा लगै छै ने मना नहि कर। तऽ डीठ मुठ कऽ दै छै, तकर बाद हमरो आरके अपन डीठ मुठ काजल ताजल केकरो नजर गुजर नहि लगतै, ताहि दुआरे एहन बात छै। अच्छा अच्छा। हाँ। ठीक छै, हम पानी लऽ कऽ आबै छी। बड़ी दुलारू बेटा छै हमर, एकेटा बेटा छै। बड़ी नीक छै। नीक रहै छै ओ। दोसर कोइ छियै कि भाव भाव जाइ छियै ओकर बहुत आ लड़की स्वाद तऽ छै। ओकरो से बढ़िआँ छै। इएह हमरा मन खुशी सब कहै छौ लाबा फूटैया भौजाइ एहन छै तऽ हाँ। ननैद के एनाहिते हाँ नीक से रहिहे। हाँ पानी। हाँ ठीक छै, कना लड़की के लाउ ने, देखबै सुनबै। कनि फास्ट में बोला दियौ। हाँ कना जल्दिए करू। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम लऽ कऽ आबै छी। दाइ कहलहुँ कि जे एलखिन हन अहाँके कुटुम्ब देखै लए, तऽ लेकिन जएह बात पूछथिन ओतनी बोलबै, ज्यादा नहि बोलबै। हाँ भौजी, अहाँ चिंता नहीं करू ना, हमरा जेहे पूछते ना वएह हम कहबै। हाँ, किया तऽ माय तऽ नहि छथिन, चलि गेलखिन गंगा स्नान। हाँ। तऽ अगर कोनो गड़बड़ा जेतै तऽ माय फेर हमरे गरियेथिन जे केना तू कथी सब कहली कुटुम्ब के जे भड़कि कऽ भागि गेलै। अने सुन ना भौजी। हाँ। ओ छोरी के मालूम नहीं ना छाओ जे हमरा देखे लिए तऽ आइ के। ये ओकरा केना मालूम रहतै, हुनका तऽ हम सवेरे स्कूल भेज देलियै। अहाँ निश्चिंत रहू। छोरी ना हमर 4-5 चोटी बियाह तोड़ देले या। ये भौजी, अने अने सुनू ना। हाँ बोलू। आइ हम नीक लागै छियै ने देखै ले? एतेक नीक लागि रहल छियै से देखते मात्र अहाँके पसन्द कऽ लेत। आब जानै छियै हाँ। दुल्हा जे छै से अहाँके जे घरवला बनतू सेहो आयल छथिन, यानी कि हमर ननदोस। ए आइ तऽ हम बहुते खुशी छी। आइ केना केना फील होइया अहाँके? बहुत नीक। ये भौजी चलू ना, चलू। भतिया जे चलि जेतै तऽ फेर हमर बियाह आ तोड़ि कहलहुँ कि जे बियाह कऽ के जे जेबै दुल्हा घर तऽ हमरा भूलि नहि जेबै भुजाइके। ये अहाँ चिंता नहीं करू ना, हम आबिते रहब। हाँ। नहीं तऽ घर जमाइए बना लेब। दाइ चाय दियौ। इएह भेलखिन हमर ननैद। हाँ इएह बच्चा छै ने? हाँ इएह छलखिन। अस्थिर से ले ले देखी। दाइ हुनको सबके दौ। ई दियौ बेटा दियौ। सबके गोर लागि लियौ। हाँ जी। नहीं ना हम अच्छा अहाँ अहाँ बुआ अहाँ उठि जाइ नहीं, नहीं, आबि चला। बैठे दियौ तऽ बच्चा। अहाँ अहाँ ओहि पर जइयौ तऽ। अच्छा ठीक छै, अच्छा ठीक छै, लिअ बैठ। नहि ओते रह दियौ कुर्सी, ठीके छै। हाँ हाँ लिअ। चाह नहि पियै छियै हम बाबू, कुर्सी आओर नहि खाउ। चाह नहि पियै छियै घरोमे। आइ पी ले। की भेल? जी झरकि जेतै। ये भौजी। हाँ। दुल्हा तऽ लागे छै जेना छटियारा घर से निकल के आयल या। ये हमरो तऽ सएह लगैया, लेकिन एखन चुप रहू ने। अस्थिर। कहलहुँ कि जे मेहमान कथी सब करै छथिन काम सब? एकर तऽ जवाब नहीं है। हैं? हमर घर के बुझियौ तऽ एकटा रोशन कऽ देलक। हाँ। अच्छा। बुझै में आ पढ़ाई लिखाई की छै? 10+2 में पढ़। अच्छा हिनका से नहीं पूछे छियै ने, हिनका से हम पूछे छियै। कहलहुँ अहाँके पढ़ाई लिखाई की यौ? कहलक बाबू यहाँ। अच्छा। कहलक आ बाबू के की नाम छी? हमर नाम कहिले? हम अपन बाबू के। हाँ ला तऽ अहाँ नहि, अपन गाम बाबू के के नहि लोक कहबै बाबू तऽ के, तऽ पड़ोसी के कहबै। हाँ, तऽ कहलकै। कहलियै ने बाबूजी कि लड़का ई सब नहि जानै छथिन कि जे कहै छियै 10+ पढ़ल छै तऽ से नामो नहि कहि सकै छै। मोबाइल नाम कहै छियै ने ओकर बाबू बाबूए नाम कहबै। हमर नाम कहि रे टमाटर लाल। से नहि ए उ नाम कहऽ पड़तै, तेना कहै छी। हाँ तेना कह। टमाटर लाल भेलै बाबू के नाम। अच्छा आ दादा के? सुपारी लाल। ओ यानी पहिले से नहि अहाँ सीखने छियै? सीखना छियै, बाप पुरखा के नाम कनि नहि लैत रहै छै, हमरा बाबूए बाबूए कहै ननै छै। हमरा ननै से अहाँ पुछियौ टना ट्रेन अहाँके जवाब देत, यानी कि हर लुरि बुद्धि से कुटि कुटि भरल छै। नहीं भाभी, ननै कनि कहली रटना छलै नाम तऽ बिसरि गेलै, कनि आबैत आबैत रास्तामे याद करना छलै। यानी अहाँ के भेलियै हिनकर? भाई भाई भैया हेतै। छोटा भाई छियै? हाँ, दादा के बेटा भेलै। अच्छा पड़ोसी। बड़का बड़का। एकरा कनि दियाद बोली लटपटाइत रहै छै, बुझलियै ने? और नहि कोनो बात, सब चीज ठीके छै, कनि बोली आ लगै छै। कहलियनि कि जे मेहमान के उमर किया एतेक भऽ गेलनि हँ तब बियाह करबै लए एलखिन हँ? हमर उमर? हाँ। भाभी हमर उमर कहाँ बेसी भेलै अखनी? बस अखनी 60 में 2 बरस कमे यऽ, बेसी कहाँ भेलै हँ। अखनियो हमरा आगू पाछू 10 टा 5 टा लाइन लगल रहै छै, लेकिन नहि हमरा ओते की कहब, यहाँ से कोनो चीज छपायल छै? ना। यानी कि 60 बरस आ दू 60 कमे या, दू कमे या भाभी, दू कमे। ओ यानी कि हाँ। अहाँके राति छठियार भेल हन, एखन एलियै हँ। हें हें, कोइ बात नहि, ठीक छै। हमरा ननैद सब पूछियो आखिर केहनो रहे, रुक, हम लेकिन पूछै छी। बियाह केनाहु के भऽ जाय जे माथा पर के बोझा तऽ हटि जायत। हमर ननैद भुक्का के भरि दिना रखैत रहैया। ठीक छै। अहाँके नाम की भेल? हमर नाम? हाँ। हमर नाम छै जिलेबी। जिलेबी, तेरा जिलेबी ने मीठ छी। हाँ। अहाँ हाँ। कते तक पढ़ल छियै? हम पढ़ल छियै I M E. यानी I M के मतलब भेलै घर से लऽ कऽ बाजार तक हमर ननैद पढ़ल छै। हाँ। बाजार तक? हाँ। जब जब और कुछो पूछे के है तऽ पूछियौ। मन बिगड़े सैया हो। हमरा देख गेल, हमरा और लड़की बहुत पसंद है। हमरो बहुत पसंद। हेलो। हाँ। Hi, hello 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 दादाजी। हट हट हट। अरे सुनू ना दादाजी, अहाँ बियाह करे लेल छियै? हाँ, यहाँ लड़का है, हम यहाँ करबै। लड़का। एकै छौरी सा हाँ। आ दीदी सा? हाँ। ओकरा ना कहबा ये लोग धोतिया हमर बियाह बिगाड़ रुकू, एकरा समझा कऽ घर के भेजै छी। पठाउ दाय। ठीके छै। आ दादाजी रुको ना, हम एकटा बात कहै छियै तोरा। हाँ। एकटा बात कहबा ओइ दीदी के ना, हमरा दीदी के हाँ। हम कहबै। आ, रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना भाभी। हमर बहिन के ना चप्पल सुनाए वाला बीमारी छै, मिर्गी। हाँ, आ तब ना दादाजी ओकरा ना ब्लड कैंसर छै, ओकर इलाज ना होइ छै कतौ ना। हे भगवान, हे भगवान, कते कतऽ लाइफ के फंसा देली। कहलहुँ जे केनाहु के बियाह हुआ देबै, ई सब बात खोलना जरूरी छलै, झाँपि पोति के बियाह। आराम भोरे फोन करे सुनना चलिए फोन में। अहाँ घर जाउ, खाना खाउ गऽ। अहाँ ला खीर पूरी हलवा सबटा बना के रखि देलहुँ हन। दूर जाउ भाड़ में खीर पूरी, हम तऽ बियाह करब। आय अहाँ लड़का छियै? हाँ। आय चलू दादा। बियाह से पहिले हम विधवा भए गेली। ये छोड़वा, कथी समझै छियै दीदी? अथी मजाक केलियै, मजाक केलियै। बियाह करे के अखन ते तोरा टाइम मिलल छला? आइ के 10 15 टा बियाह तऽ हमर तोड़ि देलियै, आइयो आइ तक बनि गेल छियै हमे। की कहै छौ? जे जो कनियो तऽ इज्जत कर हमर। आ दीदी, हम तोरा कॉफी बना देबो, हमरा बियाह करत। हमरा सही करे के बड मन है, तर तर जवान भऽ गेली हम। तर तर तोहर से जवान तऽ हम छियै ने या, तो पहिले हमरा ने करना चाही, आ तू तऽ बीच में जे आबै छै एठमा जे अथी करैये। आ दीदी, तू केहन लगै छी कहू? बुढ़िया जकाँ, चश्मी जकाँ, कोइ नहि करतौ तोरा। दुनू मे केकरो हेतै कि नहि हेतै? बैठू ने, जाउ ने अहाँ घर। की कही, अहाँके कते दिन से बीमारी यऽ। कल मुही करिया निकलिया देख, खाउ की कर देख, हमरा करिया ही करी खाउ की। देखियो देख, तू पकड़ में ठीक है, कल धचिया ए बाबा रे बेटी देख, खाउ की मारी। देखियो देखियो, फसने फसिया दे आ तू छोड़ के खाउ ए धचिया ये हमरा। आजकल झगड़ा करै छियै। छोड़ न दियौ दुनू टा, छोड़ न दियौ। कथी लग चुपू ना। बियाह तऽ हम न करबै। सुनू ने, बियाह करै लए हम नहि आयल छियै। एकटा काम करू, कथी लए झगड़ा करै छी अहाँ? हम कहलियो पहिले साई करब। आ यहाँ के छियै हम करू, दुनू टा किया ने लिअ? दुनू टा से करै लए हम तैयार छी। यहाँ कोनो अधला इहो नीके छै। लागै छै तऽ छटियार से ई कहि लिअ जे अखुन से आब जे हमर से बियाह करबै तऽ नहि कर, हमही कऽ लेबै। से नहि कहू हमरा। गए, अरे सुन ना, तू छी कनिया टा के, बुझली ना? पहिले हमरा कह दे बियाह जवान है तऽ पूरा अहाँ गेली पूरे बियाह। जाउ ने। अहाँ चुप भऽ जाउ ने। दुनू टा धऽ धस करै छियै तऽ हमरा देख देखैये मे तेहन छै, लोग हमरा पर कुर्बान भए जाइ छै। अहाँ सब बैठू, अहाँ सब। हमरा पर तऽ पाँच पाँच टा, दस दस टा धस धस करै छै। खसुआ के जोड़ के जोड़ बेटा के एकटा के सम्हारन तक। मुँह ने कान छै, आब हमर से बियाह दादा अथी के हमरा ना के छै तो पोता छियै। बेटा। ससुर जी, नमस्ते ससुर जी। अस्थिर रहू। कहली के हमरे बियाह करा दू ना। इएह चाल छै बाबू, रह दैया। हमरा देखलियै छलियै कि नहि? हाँ? गेल छलियै हमरा? हाँ, देखलियै। देखलियै। ओहिना चल जेबै? ओहिना जेबै। बियाह क्या के जे छियै? हाँ? अहाँ सब काज नहि करै छी तऽ। बियाह कऽ, बियाह कऽ हमरा से बियाह कहलू ना, कहलू ना, कहलू ना। अरे छोड़ू, छोड़ू भैया, छोड़ू। चल भैया, छोड़ू ना, छोड़ू ना यौ। हमे टमाटर बना के रख आमे चटनी का पी लेतो। चल चल चल। भाई। जे करे मारे छै। लो भाभी जी, आमे चटनी चूड़ा हम हमर भैया के पी देलिए, जाइ छी। केन बोलाइयो रे। जाइ छी। अहाँ सब तऽ कतऽ भगने रहलो। चुप ने, 100 दिन दुनू में बैठ जाओ, दुल्हा के पते नहीं। बुढ़िया चलि गेलै गंगा नहाय ला। आ दुनू कपार पर के हमरा बुढ़ा से नहि जाय।